ए आना ककी झरनी टेरी बन टुकड़ी और ले जेबै ये। इंडिकेटर है तो दोनों, इंडिकेटर है तो दोनों, इंडिकेटर है। बे कथी छियो गे बुढ़िया? कथी छै आना ककी और झरनी और छी। तमहर आ न गे। मार बजर खसुआ के। हे, ई हमर लफुआ तऽ सब दिना हमरा संग भए जाइ। गए हमर कनिया कहने रहे ले ल, तोरा नहीं पता छल? जा बैठ। कथी छियो रख। अरे कथी कनी लेबही रे, अरे कनी रे, ई रख। धोती बा हमरा एना करै ए, छै। रख, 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 रख। हटा ई कथी बजर खसुआ। कथी कथी छियो एहिमे? नहि छै किछो ने, हटा। आ कनी बताही न जे कथी कथी छै, देखा न। झरनी ककी और छै। अच्छा। नहि देखै छी? अच्छा, झरनी कथी छियो? आरो बा, आरो बा, ओ बा, ई तऽ बान्हल छौ गई। खोली ने बुढ़िया, रे तो मार देखबै छी ई। अने अने तऽ देख लेबै, खोलबी तब देखबो। आरो बा, आइ तऽ हमर कनिए खुश भए जेतै ने। आइ तऽ बुढ़ियाके हम सब चीज छीने लेबै। ए, जल्दी खोल लगे, तू ओते लेट करै छी। हँ, आब लग आरो पानि। हे देखी की आरो सब। पानि बढ़िया छै रौ दोस यौ। ए पानि आइ तऽ एकदम टकाटक लगै छै। ई तऽ बेच देबै अपना। ए आरो ओ पानि चम चम करै छै रौ पानि। लेकिन गला सेट और छै, कान नाक महक छै, कथी लेबही से हैं? कथी लेबै? ई सबटा कते में देबही? नाक वाला लियो यौ, नाक वाला। के तू पिन्हबी नाक में? नहीं नहीं, अगरा नहीं देबै। तोर मौगी छै, तोरो मौगी छै रा। अरे ओ भाई, ले ले ने सब गोरा, दुनू गोरा मिल। नहीं नहीं, ई बड़ लफुआ गिरी छै, सब दिना अभी तहिना हमरा करैत रहै। अच्छा रुक न, कनी बान्है छियौ। बान्हू न। ए हम नहि बान्है छियै, रुक न, हम अपने से बान्हि लेबै। हँ रुकी ने, एगो चीज देखाबै छियौ। आ हम आब छै ने, हम आ कनियाके बोलबै छियै, सामान खराब भए जेतौ ने, ताहि खातिर हम बान्हि दै छियै, बुझलियै? आ बान्हि कऽ आ तकर बाद हम अपना कनियाके बोलेबै तऽ देख हमरा कहने रहै कि दोस्त यौ, ई छै ने चाची बहुते गरमायल छै, अहाँके सामानके लिए तऽ आब छाड़िमे रखू, ठीक छै? आ छाड़ि छाड़ि छी? हँ, छाड़ि। ए, छाड़िमे, छाड़िमे रखै छै। छोड़, छाड़िमे रखै छै। ए, बेस तऽ श्रोता मित्र, हम you के शर्मा सम्पूर्ण मिथिलावासीसँ आग्रह कयल जाइत अछि, यूट्यूब पर हमर चैनल चलि रहल अछि मिथिला नजरिया। एहि चैनल पे मिथिला से जुड़ल, सामाजिक से जुड़ल जे घटना घटैत अछि हमरा सबके, एक हास्य कॉमेडी ओहिपर डालै छी। अहाँ सब मिथिला नजरिया चैनल जरूर देखू आओर अच्छा लगत तऽ लाइक करब आओर लाल कलरमे सब्सक्राइब सेहो लिखल रहै छै, सब्सक्राइबके दबा देबै आ बगलमे बेल घंटी रहै छै, बेल घंटीके सेहो दबा देबै। आओर बेल घंटीके दबेलासँ अहाँके फायदा ई हैत जे हमरा सबके नया वीडियो जे डालबै तऽ सबसँ पहिले अहाँके पास नोटिफिकेशन जेतै, सबसँ पहिले अहाँ सब देख सकै छियै। आओर मनमे किछु भाव हैत हमरा सब कलाकारके आगू बढ़ाबैके लेल तऽ कमेंट जरूर लिख देब। तऽ अहाँ सब मिथिलावासीसँ विनती करै छी, आग्रह करै छी जे मिथिला नजरिया चैनलके अहाँ सब देखू आओर अच्छा लगे तऽ शेयर भी करू आओर आगेसँ आगे बढ़ावल जाय।